मैं गई मर गेली दाइ। डर पर न जा दाइ, मर अस्थिर रहू, गेली अस्थिर रहू ना। खाए भौजिया बुझै छी बुझै छी कनिया कथी ला ओते जोर से चिचियाइ छी आय बाबूजी हम कोनो शौक से चिचिया छियै दर्द के मारे मर रहल छी इनका मजाक सोचै छन दर्द के मारे मरि रहल छी रे तऽ हमर बेटा आबि रहल है तऽ हॉस्पिटल लऽ जात ने बाबूजी हमरा से बर्दाश्त नहीं होता है ला चला था हॉस्पिटल हमरा ला चला अस्थिर रहू अस्थिर रहू ना हॉस्पिटल ए हम चलऽ लायक छी से हॉस्पिटल लऽ जाउ आय ठीक है तऽ कहै छन बाबूजी लऽ के चलथिन ना हॉस्पिटल हे चुप चलते अहाँ बेचारी दर्द अहाँ से चुप मरि रहल है। अहाँ चुप अहाँ के सासुर से क्या आदमी आयल ग से कहू तऽ हमरा सासुर से कोई नहीं आयल हम अकेले एलिए इनका तो पते छन गहूम बाव हो रहल है बाबूजी खेते पथार में लगल है माय खेते पथार में लगल है हमर घर वाला बाहरे है तो कोन ना आइते इहे कहथिन त कोना एतै अरे एहन काज जे छै तऽ एबाक चाही कि नहि हम एलिए है ना हम एलिए कि नहीं एलिए ननद के देखे हाँ तो मुंह बंद करू आ कनिया के देखियौ देखियौ अहाँ कनिया के दाय दाय नहीं कानू नहीं कानू ना दाय बाबू कहाँ गेलू ये ए बाबू गेलो बौआ खूब आनंद रहू खूब आनंद आबि गेलिया आबि गेलिया केम्हर छियै ये ये दाय के डॉक्टर यहाँ ला चलियो ना बड़ दर्द हो रहा है सरोजनी जी हाँ। गोर लगती है खुश रहो खुश रहो की भेल ये ये मर गेलै बेसी दर्द होइया हाँ यो मर जाओ नहीं बचाओ हम मर जाओ अरे नहीं मरे देब अहाँके हम नहीं मरे देब अरे हॉस्पिटल हम तुरंते लऽ जायब टेम्पू बना के एगो रिजर्व करै छी एगो बात सुनू हम की? अगर हम मर जाब तो हमरा बच्चा के नीक से परवरिश करब अरे दोसर बियाह का कमर बच्चा के दुख नहीं दे हाँ, ई सब बात किया बजै छै अब हम चलि एलहुँ सब ठीक भऽ जेतै सब ठीक भऽ जेतै अहाँ घबराउ नहि घबराउ नहि लेवान लेवान विलम्ब नहीं करो लऽ के चलू दाई के उठो अरे बौआ उठो दाई के चलू आ जे करऽ पड़तै से जल्दी कर कनिया के हॉस्पिटल लऽ जा पड़तै कतऽ लऽ जा पड़तै जल्दी कर बौआ रे बाबू हॉस्पिटलो जे लऽ जेबै तऽ टेम्पू करबै तब ने आँय। आ खुशी के दिन छै ने लबारिश अबै वाला छै अरे लबारिश नहि होइ छै बाबू बारिश घुमरल घुमरल बाल रे अरे एकरा सबके चलि गेलै। या सब किया चलि गेलै? होरिला के मामी महलो की रानी पापा हवे नसे पापा हवे नसे हमरा बहुत दर्द होइए, कनी शांत रहू ने अहाँ सब। लगल भऽ जेतै भऽ जेतै हाय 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 अरे ललनायो रे ललनायो रे रे ललनायो रे भौजी गाओ बधैया अब ललनायो रे ललनायो रे ललनायो रे पकड़ने रहा हमरा बाबू नहीं तो हम उतल मला के गिर पड़ब बैस जाओ बैस जाओ आते आते बैस देखी हाय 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 गे नेक झक निकाल लगे तू सब केते देरी लगे ने छगे अखन तऽ होबो नहि कैले तऽ कथी के दैया गे दैया अरे होतै केहन बात होतै कहै किया हमर नहि होतै अरे एगो ई पहिले बात बताओ अहाँ सबके के कह देलक खबर आँय, जे हमरा बहू के बच्चा होय वाला है बुझियो इहो कोई कहे वाली बात है अरे अहाँ घर वाले के बच्चा होए वाला है ये पूरा नगरो संसार में पूरा दुनिया में आ पूरा गांव में पता चलल है तो हमारे पता चलते पूजा मतलब पूरा अच्छा गांव तऽ के इएह प्रचार बात पर कर नीक गाना गाइयौ आ सुनाउ हमरा सबके ये अहाँके तऽ गने भाई सुझैया आता जे है सब पेशेंट के नहीं देखल होइए की ना करबै अब अंगना में आयल है तऽ भगाबै छै पता नहीं देखल छेलो नेक निकालबे से नहीं होतो आ गाना सुनै छै रे छमक छिल तू नहीं बुझो अखन जाय जा जाओ जाय जा जाओ जहिया हेतै ना ए, हम ओना नहीं जेबै जब तक हमरा सबके नेक नहीं मिलतै तब तक हम नहीं जाए वाला छी अखन तक बाहर आइबो नहि कैले एकरा सबके नेक पहिला ही दऽ दै छियै आइरो घर बाजू बधैया भैया घर हो रे बा आयो रे ललनर दियौ भौलो हमरो बधैया के सब सोहर गाय भाई ललनर दियौ भौलो में खुशी आबै वाला छै, बुझलियै? ई तऽ नीक बात यऽ। अखन नहि देब, अखन हमरा अपने बहुत दर्द के मारे कराहि रहल छै, एकरा हमरा हॉस्पिटल लऽ जाय पड़त, बुझलहुँ? तऽ अखन जाउ अहाँ सब। हाँ हाँ हाँ। हाय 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 हाय, अरे नहीं नवेली कन्या बुझाइ छौ, कते महीना भेलो बियाह के? कते महीना भेलो बियाह के? हाँ। रुक बौआ, हम बाबू जोड़ि दै छियौ। बाबू, हमरा तऽ यादो नहि है हमरा बियाह के क्या। अगस्त, सितंबर, अक्टूबर, नवंबर, दिसंबर। ई कोन महीना है? दिसंबर ने चले है बौआ रे। हाँ, दिसंबर है। ठीक से जोड़ा, ठीक से जोड़ा। गाने में गलती भऽ गेलो। ठीक। हाँ, ठीक से जोड़ा। अक्टूबर, हाँ। नवंबर, हाँ, अगस्त, अगस्त, हाँ। सितंबर, हाँ। अक्टूबर, हाँ। नवंबर, नवंबर, दिसंबर। हैं? ई तऽ 5 महीना होय है हौ। 5 महीना पूरे है। अगस्त। हाय हाय गदैया गदैया, अरे बियाह के तोरा 5 महीना भेलो आ कन्या के जे पेट में बच्चा हो उ के महीना के हो? के दैया, के दैया, केहन बात करै छियै? की भेलै? अच्छा अच्छा, हम पूछ के हम कहै छी, पूछ के कहै छी। आइए, ई पेट में जे धिया पुता है, क्या महीना के है? समझ में नहीं आवे। हाँ, 9 महीना के है यौ। 9 महीना के? हैं? मर गई। 9 महीना के? हैं? गदैया गदैया, गे गे दैया। सखी, हाँ, गे गे सखी। सुनली गे कहे 5 महीना बियाह के भेले हैं आ 9 महीना के धिया धिया पुता है पेट में। गे दैया गदैया, मौगी साथ खेलबी नहीं त है की? हमरा बाबू। बौआ, हमरा तऽ कुछ भौजी की बुझाइ बात नहि। सब करै गे, छी? हाँ सखी, हाँ सखी। हमरा तऽ बुझाइ नहिरा के पेटे है। गे दैया गदैया, गे गाम ई की बाजि रहल छी अहाँ सब? ई की बाजि रहल छी? आइ बुझा। बाप रे बाप, नाक कटवा देलक हमर ननद। आइ, केहन छी? आइ, अहाँके लाज शरम नहि होइया? बेइज्जती करवा रहल छी हमरो अहाँ। आइ, बाबू। कहना रे। बाबू, हम तोरा पर छोड़ के गेल छलियै अपना बहू के, से हम जा रहल छियै बाबू, कच्छा फैक्ट्री में हम काम करबै बम्बई में, आ तू देखभाल करिहा हमरा कनिया के। ई तू की सुनि रहल छियै? देखै छह कि नहि की सुनि रहल छियै हम? अरे बौआ, घर से कहाँ बाहर निकले छलै? हरदम तऽ घरे में रहै छलै रे, हम तऽ देखते रहै तऽ छलियै। जब घर में रहते तऽ ई देख, बियाह के भेलै 5 महीना, आँय, आ 9 महीना के बच्चा कतऽ से चलि एलै? से हमहूँ नहि। हाय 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 हाय। दैया, केहन बात करे रे मर्दाबा? तोरा बियाह के 5 महीना भेलौ, अगस्त, सितंबर, अक्टूबर, नवंबर, दिसंबर, आ कनिया के पेट में हो 9 महीना के धिया पुता। उएह तऽ बात है कान, आखिर 9 महीना के बच्चा कतऽ से एलै ये मौगी के? सखी, हाय हाय, पूरे मोहल्ले में हल्ला हो गया, पूरे मोहल्ले में हल्ला हो गया। अब 5 महीना बियाह हुआ, 9 महीना का बच्चा हो गया। पूरे मोहल्ले में हल्ला हो गया, 5 महीना बियाह हुआ, 9 महीना। हे भगवान, हम तऽ कतौ मुंह देखाबै लायक नहि रहलहुँ। गाँव घर में जतऽ जाब ततऽ भाई हमरा दुर्ची दुर्ची कऽ देत सब रे मिली बौआ के। चूना लाल, हिम्मत से काम ले, हिम्मत से। बाप के अलुआ, हिम्मत से काम लिए। आय, तू की बुझै छह गौ? रे तऽ हम की कहलियौ जे हमरा दाइ। तू गुस्सा करै छ? सच सच बताउ ने, कथी है? कुमारे के है? अच्छा वो भौजी, हाँ? कुमारे के है से खाउ ना। बाप के अलुआ करू। आय, तू साला बाप बाप के हमरा फंसा देला, फंसा देला। फराउट मौगी से हमरा बियाह करा देला, फराउट मौगी है। रे, ओहिमे लिखल छलै फराउड से? कहता लिखल छलै? लिखल नहि छलै तऽ की तऽ कतऽ से हाय एलै? हाय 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 हाय। हमरा आरके नेक झेक दे दे, हम सब चलली अपन दोसरा जगह। अहाँ सब जाउ, अहाँ सब जाउ। गे दैया, गे दैया, केना करे है गे मर्दाबा? हम सब ओना नहीं जाए वाला छियै। हाँ, अब धिया पुता तो होए वाला हो, चाहे ऊ 5 महीना के रहे या चाहे 9 महीना के रहे, चाहे तोहर वाला रहे, चाहे नैहर वाला रहे, चाहे दोसर वाला रहे, हमरा सबके नेक देवता साहित्य के सखी। कथी लए बोलै छियै? सखी। ये सखी, ये पूछ के हम पीस देबो नेक दिकाल। गे सखी, लटकी ज्यादा बजे हो गे। जो तू सब, एकरा जो। सबके नेक दै छी। हैं? कथी लेबही तू? हैं? गे दैया, गे ओतऽ दैया। हीरो टेंशन, नाक कान कटल जाइ है, तू सब। दैया, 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 गे मारे छिकिया। अरे हमर बात तऽ सुन अच्छा, बाबा, बैठ हम। रे बाबा। ए बाबा। अरे हमर बात सुन बे। अरे अरे मर्दाबा। नहीं नहीं। तोरा ठीक नहीं होतो। अब बानर रे घर मर्दाबा। ई कल हमरा रे मर्दाबा, तोरा ठीक नहीं होतो, तोरा हरहरी बचल जेतो। भेट देतो कन्या। हुरा ऐठ देखिए, हुरा ऐठ देखिए। बाबू, टाक में लगाओ, लाठी लगाओ। कोई गांव का घर, गांव घर के लोग सब नहीं घुसे। आ मौगी से आब हम खबर लै छी आखिर ई बच्चा ककर वाला छै। दर्द होय हो मारत मारत सोझे फसिन तू बच्चा दे। चलू ना। एते मन मारलो से एना किया हॉस्पिटल करै छियै? हो। हॉस्पिटल ल चलू ना। तोरा अंगने में आबि बाबूजी, ई की तमाशा देखै छथिन? कम से कम बेटा के तऽ सम्हारथिन। हे, कथी समझेबै? बाज आँय? बाज ककर वाला हो? देलका आब गलती समझबियै। भऽ गेलै तऽ की करथिन? मार देथिन? भाग, आप क्या बातें हैं? आँय? एक नंबर के सरोजनी आप गया अथी है। है, हम कथी एक नंबर के छी? आँय? ऐ, आप हमरा क्या सबके समझते हैं? इज्जत नहि। और हमरा तो सबके हमारा इज्जत नहि। इज्जत गमा रहा है, मिट आब रहा है। की करबै तऽ? आ तब आप लबर लबर बते हैं। अरे हम अपना बहू के कुछ भी करे, आप नहीं बीच में टप टप। अहाँ के बहू हमर ननद नहीं है? अरे ननद होगी बात। अरे प्यार से भी कोनो बात हो सकले है? बता बता, पूछ पेट में ककर वाला धिया पुता छो? बाज। बोलियो ना दाई, बोलियो ना। बाज सच सच जल्दी। बात बताइयो ना। बाजे छै। मार देतै यो। बाजै केना छै। करै छी से मार? पूछी ना, आराम से पूछी। आराम से नहीं पूछियौ पूछबै। ना। बाज। बताइयो दाई, सच सच बात बताइयो। बाज जल्दी। सच सच बताइयो, एना मार देता अहाँके। बाज। बात ई छै ना। की छै? कि जब हम बाजै छै, बाजै छै कि नहि? नहि नहि मारियो। बाज। ओते नहि गुस्सा करना तू तऽ। तू चुप रह, तू नहीं बाजा कुछो। अखन हमरा पूछे जा पूरा क्लियर बात। ओ शादी से पहले हाँ जीजाजी बहुत हमरा गाँव आबै छलखिन हँ। शादी से पहले तोर जीजाजी? हाँ, और उनके साथे बहुत हंसी मजाक होइ छलै। हाँ रे। हाँ। अभी हाँ हाँ में ही भऽ गेलै। अरे तोरी बहिनी, ई की सुन रहल छियै? मतलब जीजा वाला पेट हो गया मोगी? आय तोरी बहिनी। दाई गे, दाई गे, केहन छी निर्लज्जी, दूर जा। गे मगी गे, जब जीजे वाला पेट करे के छलो त तू हमरा से बियाह किया केले गे? आय स्वाइत स्वाइत ई जे है से भुटबा मर्दाबा दुइये दुइये दिन पर आबि जाइ छलो। बुझक कह अतऽ एतऽ आबि जाइ छलो। तऽ बाप के अलुआ ले ओकरा टपै दै छलो? आय ओकरा ठोटी पकड़ के खत्ता में किया ने फेंक देलो? कोना फेंक दियै? कर कुटुम आदमी के फेकल जाइ है? आय नहि, एना करै छियै, ओहि सारू के हम एतऽ फोन कऽ के बजबै छी, फोन कऽ के बजबै छी। जीजाजी के बजेते एकर मतलब नीक करै, मारि नीक पीट करै। करतै। ये भौजी, समझाबियौ ना। हम की समझाउ? मारि देतै जीजाजी गलती के। करै छी अहाँ, समझाउ? जीजाजी के हम मारि देतै मर्दवा। नीक करतै, मारि देतै। बजा। समय क्या है, मारि देतै। के हम बजबै छी। जल्दी बज, चलाकी कऽ के आ तकर बाद बजा के आ तब देखा दै छी ओकरा हम, तब देखा दै छियै। की बुझै है? आँय, नाइन टा के मर्दाबा हमरा मौगी के पेश देलक, हमरा मौगी के नाम गामा साज। आ ये तऽ हम हेलो। हेलो। सारू छी? हाँ हाँ। हम चूनालाल अहाँके सारू बजै छी। कहलहुँ की सारू? हाँ। हम बम्बई से आबि गेलियै हन। अखन हम झाड़ा फिरै छी। झाड़ा फिरै छी? हाँ। बाप के अलुआ पेन छू करू आ जल्दी से हमरा ओतऽ आउ, अर्जेंट काम यऽ। की बात यऽ यौ? कहलहुँ की हम बम्बई से एलियै ने। हाँ। तऽ हम सोचलियै कि पार्टी दऽ दै छियै, बुझलहुँ? कथी के पार्टी यौ? कथी के पार्टी? देखियौ अहाँके कही ना माउस उजरा भात के रसगुल्ला माउस रहब। माउस भात के कही ना तऽ एतौ के अलुआ, तू तऽ बजबे नहि कर, तू बजबे नहि कर। हमरा जे बात जे जे मन होइ छै। चुप ले दाइ, तब ओतै से हम लेके सुनब। चलू ना डॉक्टर हियाँ। चुप हो अहाँ। कहलहुँ पार्टी दऽ रहल छै, उजरा रसगुल्ला रहतै 4 गो के आ ललका रसगुल्ला, लाल जामुन कहै छियै से रहतै, आ एकदम या या एक एक पौआ के मुंगबा वाला लड्डू रहतै, बुझलहुँ? हमर बोम फूलल है, हम नहीं आयब। बुझाक बुझाक, हे अहाँके कुत्था भऽ गेल है से? आँय। हाँ यौ। सुनबै यौ, बुझहक ताहि दुआरे तऽ अहाँके बानर जकाँ बोंग फुलि गेल हैत, हम बुझै छियै। हँ हँ, कहलहुँ की आबै छी। अरे आँय। लोभ दही ने अच्छा, तब आबै ने छी, एतै। आबै छी। आँय, आ उ लड्डू मुंगबा पर थोड़ी एतौ। तऽ आउ ने, आउ ने, एगो बोतलो राखबै, आउ। ललका बोतल? हँ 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 हँ। 2 किलो बनबा पड़त। अरे 2 लीटरा बोतल राखि लेबै, चिंता नहि करू अहाँ। ठीक छै, ठीक छै। हम राखै छी फोन। ठीक छै। जल्दी आब, अर्जेंट है काम, जल्दी आब। ठीक छै। हँ, किएकि पंगत पर सब बैसल है कन, जल्दी आउ, राखै छी। छोड़ दही राखै पहिले। बाबूजी। अलुआ भाई तू कथी ला एहि बीच में घुस जाइ छ हाय कथी ला घुस जाइ छ रे तो मारला से जे है से बात के फैसला हेतै बात के फैसला आया अरे बाबू एगो कत्ता निकाल के रखा कत्ता? कत्ता निकाल के रखा हमर लाठिए बहुते काफी है नहीं नहीं आर हमर सारू ये तो भुजरी भुजरी जाना खस्सी के मांस के कुतर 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 काटि दे कान तने क्या ओकरा हम काटि देबै बुझला किया अहाँ एते तमसाइ छियै ले चलू ने दाइ के हॉस्पिटल देखी देखी ओकरा एको रति विचार होय है हॉस्पिटल हॉस्पिटल ल जाइ छै बाजू ना बेटा अहाँ नाम अहीं के होत दोसर केकरो नहि बुझलियै हैं? ने हम दोसर के धिया पुता के अपना घर में रखब हैं? दोसर के धिया पुता के ये अन लबर लबर ने बाजू बाप कोई रहे बाप कोई रहे लेकिन अहीं के पप्पा कहत हैं? देखी ककरो धिया पुता हमरा पप्पा कहते नहीं तऽ अहीं के ने कहत पप्पा नहीं दोसर के जन्म धिया पुता हमरा पप्पा कहते कते शर्मिंदा वाला बात है हैं? की साली जी देखी देख देखली साली जी कथी कहत रे मन तो हैया ये करो जे है से हम उठा के अब पजड़ दिए साली जी मार दिए मार दै छै बाप रे यौ भाइ घिना देलकै घिना देलकै घिना देलकै तोरी बहिन है ना है केना एलौं है सुलभा भेल चलता है के फोन नंबर लऽ लिअ हमरो बचा के हमर मारलक। Phone number phone number phone number phone number गई ये भौजी कहीं ना झगड़ा लगा नहीं करती जीजाजी को मार देते मार समझाबते छियै लेकिन के की हमर बुआंग फूलल या ने ऐ अरे बुआ फूलल है तो की हम करू अलहुआ फूलल है अलहुआ और फुला दे मारत मारत फुला दे जना बानर के बोंग लाल रहे तना लाल क देब बुझलौ कि नहीं बेसी भाषा ओकरा लड़ाई मर जात कहिया मर जात नैया के देख के तू और चिचिया ले चिचिया हम जब बुझती अहाँ एहन छी तऽ घर में टपा देती मारि घुस्सा से की केलू मारि घुस्सा से की मारि केलू की बात की केली हाय की केली की केलू अहाँ मारे जी मारे की केलू केलू पहिले ई बताओ कनिया पूरी हम तू जे है से बीच में नहीं दूध हम ओकरो जे है से हम ए बाबू शांत रह रे कहलहुँ मटकुरी हमर दूध हमर आ जोरन डाले वाला अहाँ के छी से दही के थमा अखन जनम देले हम तऽ मिस कॉल मारलियै मिस कॉल मार हाँ के कहलक बहु हमर चले त यहाँ किया मिस कॉल मार दीजिए हाँ? पहिले ई बताओ हम रिसीव नहि केलियै हम तऽ मिस कॉल मारलियै अरे मिस कॉल जे मारलिए ते ने रिसीव कऽ लेलकै हमर बहु रे बौआ सुन ना नहीं मिस कॉल मारती है नहीं रिसीव करते मोगी ई अन्ना नहीं सुनतो एकरा पटक के आ छाती पर चढ़ के हड्डी तोड़ एकदम सही बात कहै छा हड्डी सही तोड़ बात कहै छा एकरा ओना नहीं समझते ओना नहीं समझते हमर बाप बुलल आब नहि मारबे हाँ कथी भाभी ये कहियो करे ना जाय ये नाम गाम हसाबै ये कुछो कहियो ना दुनू कटबा कटबी कऽ लेतै ये भौजी हमर बाप बुलल या हम नहि